अखन हमसब चलि आयल छी धनुषाके मुखियापट्टी मुसरनिया गाउँपालिका वार्ड 1 मे कहबै। एतऽ वार्ड 1 मे कथी छै तऽ ई सबसँ जे धनुषाके जे जते भी बाढ़ि प्रभावित क्षेत्र सब अइ, ओहिमे सँ ई गाँव सेहो आबि रहल। प्रदेश 2 के आंतरिक मामला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र यादव जी, ताहिके बादमे अपनेके ज्ञानेन्द्र कुमार यादव जी आ ताहिके बादमे धनुषा जिला प्रशासन कार्यालय प्रमुख सीडीओ साहबके सेहो, प्रदीप राज कनेल साहबके टीम सेहो आयल छै एतऽ। एतऽ राहत वितरण करऽके लेल ओसब आयल छथिन। एतऽ कोन तरहे राहत वितरण छै आ केना आदमीके भीड़ छै, से देखऽ आब हमसब जा रहल छी। एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी, से मुखियापट्टी मुसरनिया गाँव पालिकामे खास कऽ कऽ जे वाडा कार्यालयमे आ प्रहरी चौकी सेहो एहिमे छै, एहिमे एहि गाँवके आदमी सबके राहत वितरणके लेल जे भीड़ देख रहल छी आदमी सब, से राहत वितरणके लेल आयल जे छथिन आंतरिक मामला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव जी आ ताहिके बादमे सीडीओ साहबके टीम सेहो, धनुषा सीडीओ साहबके टीम सेहो आयल छै। तऽ एतऽ राहत वितरणके काम अपनेके शुरू भऽ गेल अछि। तहिना एहि तरफ वाडा कार्यालयके आगाँमे सेहो आदमी सबके भीड़ अपने सब देख सकि रहल छियै। एतऽ वाडा कार्यालय सेहो छै एहि वार्डके आ तकर बादमे प्रहरी चौकी सेहो छै एहिमे। दोसर तरफ सेहो आदमी सबके लाइन देख सकै छी जे चारू भर ई फील्ड जे छै से आदमीके भीड़ एकदम लागल छै। राहत लेबऽ लए आदमी सब जे आयल छथिन, हुनका सभक ई भीड़ देख रहल छी। एतऽ राहत सामग्री सब अपने सब देख सकि रहल छी। एहिमे अपनेके नून छै, चीनी छै, चावल छै, चूड़ा छै, दाल छै, ई सब सामान जे छै से एहिमे एतऽ देल जा रहल छै। साथमे एतऽ त्रिपाल, त्रिपाल, कम्बल, ई सब सामग्री देखल जा रहल छै। एगो डोल सेहो छै। सकै छी कोन तरहे एहि गामक आदमी सब जे छै से राहत एतऽ प्राप्त केलखिन। हँ सर, पूरा घर धसि गेलै पूरेमे। जब गिरऽ लगलै ने तऽ हमसब भागि गेली ओहिसँ, बाल बच्चा सब लऽ कऽ घर छोड़ि कऽ दोसरे घरमे। चाउर छै, चूड़ा छै, चीनी छै आ एगो डोल है, एगो पल्ली है आ एहिमे कमर है, मच्छरजाली है। सर, एतऽ राहत वितरण लए कथी छलै? कूपन बनायल छलै कि केना? कूपन बनायल रहलै। तब खाने पीने के सहित दहा गेली, नहीं रह के उपाय है। आयल छलै बाँटल तऽ हमरा सर न देलकै, न देलकै हमरा। कते देबे नहि कलकै हमरा सबके। लेलहो गाछ छै भऽ गेल, हमरा सबके एको बेर नहि लेलहे लै छै दोबारा हमरा सबके। लेलहा के 4 बेर दैया, जकरा नहि दै है तकरा लेलहे सब साफे नहि है, चौपट हमरा कऽ सबके नाम लिखले हवे। अच्छा, के के सब आयल छलै बाँटऽ? के आयल रहै? आ बाँटे तऽ गाँव के नेते सर मटल के। होइन होइन होइन। एगो के एको बेर नहि देलकै तऽ नहि कहतै। कोइ बाँटऽ आयल छलै, मिलल? आयल छलै, हमरा सबके नहि मिलल है सर, नहि मिलल। के सब आयल रहै बाँटऽ? हम नाम नहि जानै छी सर। ताकि अहाँ सबके पहिले हमरा सबके कथू नहि अबे देने, हमसब कथू नहि जानै छी। हैं? हमरा सबके घरो गिरल हवे। चलू के अखनी देखा दै छी। एहि बेर, एहिसँ पहिले कोइ राहत बाँटऽ आयल? नहि। हँ, नहि सुनमे लिखने न लिख देने है। नहि करी हमरा सबके। लिख के आ नहि देलकै। सेहो हमरा सुनके नहि देलक। गरीब सबके नहि देतै, खाली धनिक सबके दै है, गरीब सबके नहि दै है। देलक चारि बेर के एको बेरी नहि। बच्चा सब होइ छै। एहिसँ पहिले राहत बाँटऽ एतऽ आओर कोइ आयल छलै कि? आयल छलै तऽ हमरा सबके नहि देलक बौआ, नहि पल्लीक नहि चाउर। देखियौ, राहत अहाँके जतेक क्षति भेल छै, ओहि क्षति अनुसारके ई पर्याप्त राहत नहि भऽ सकैए। तऽ जतेक क्षति भेल छै, ओही क्षति अनुसार हमरा सबके अखुनता राहत पुगाबने या तऽ पुनर्वास करने ओ अवस्था नहि छै। लेकिन जे पूर्ण रूपसँ क्षति भेल छै, ओहि पूर्ण रूपसँ क्षति भेलावला सबके हमसब अहाँके पुनर्वासके व्यवस्था सेहो मिलत। एउटा हामीले हार्दिकताका साथ के अपिल गर्छौँ भने घरमा पानी पस्ने सबैलाई राहत पक्कै पनि उहाँहरूको अपेक्षा सब पुर्याइदियो हुन्थ्यो। मुख्य कारण भनेको गरिबीको कारण हो, होइन, अलिकति मानसिकताको पनि हो। तर उहाँहरूको भावनालाई हामी उच्च कदर गर्दै भविष्यमा भूउपयोग नीति बनाउने, पूर्वाधारहरू विपद एउटा विकाससँग सम्बद्ध हुने गरेर बनाउने र नदीको तटबन्ध गरायौँ। बना राम्रोसँग बनायौँ सक्यौँ भने हामीले अरूलाई दोष दिने होइन, हामीले आफ्नो काम आफ्नो आफ्नो तर्फबाट गऱ्यौँ। मुखियापट्टी मुसरनियामे जे आइ राहत वितरणके कार्यक्रम चलि रहल छै तकर अवस्था अपने सबके देखली। एत ओना गाँवके बात कयल जाय तऽ प्रत्येक गाँवके घर घरमे पानि पैसल छै, लेकिन प्रत्येक आदमीके अखनो राहत एवेलेबल नहि भऽ रहल छै जते आदमीके चाही। एतऽ जे छै से एगो सीमित आदमीके 200 प्लस आदमीके मात्रे राहत वितरणके वार्डा कार्यालयके एगो पास टाइपके देने छै, ओहि पासके हिसाबसँ एतऽ राहत वितरण भऽ रहल छै। तऽ ई राहत जे छै से आओर प्रत्येक आदमीके मिले, इएह हमसब चाहै छी। आदमी सबके जे क्षतिग्रस्त आ जे आदमी सबके नहि भेटल छै राहत, उनको सबके राहत भेटै, एतबी कहैत कैमरा पर्सन धीरज कर्णके संग हम राजेश जराज, अपन टीवी, जनकपुर धाम।